प्रणाम नमस्कार श्रोतागण, हम शुभम मिश्रा, अहाँ अभी देख रहल छी टटका गप पर और साथ में एहिके स्पॉन्सर छै चहटगर। हमरा साथ में जुड़ल छथि आइ देवानंद जी, हिनका से आइ वार्तालाप करब। देवानंद जी, अहाँ दर्शक बिंदु के की कहऽ चाहबै? हेलो, प्रणाम, नमस्कार। हम देवानंद छेला, अहाँ समस्त मिथिलावासीके प्रणाम करै छी। हम बहुत सारा सारा गाना स्टेज शो भी केलहुँ, बहुत सारा गाना गेलहुँ, माता रानीके भगवती गीत गेलहुँ, एहि बीचमे हिन्दू राष्ट्र बनाएंगे ओहो गीत गेलहुँ, भक्ति गीत, देशभक्ति गीत छै। आ एहिसँ पहिले हम आकाशवाणी दिल्लीसँ रेडियो स्टेशनसँ लोकगायक भी रहि चुकल छी 2002सँ। और एहि बीचमे बहुत सारा हम प्रोग्राम करैत रहै छी, स्टेज शो भी करै छी, जागरणमे जाइ छी। हमर गीत अहाँ सब जरूर सुनैत हेबै। गंगा स्टूडियो से हम बहुत गीत केलहुँ सुनील दीवाना के साथ, सुशील दीवाना के साथ। और एहि बीचमे दरभंगा से भी प्रोडक्शन से भी हमर बहुत गाना सब आबि रहल यऽ और बहुत तरहके प्रोग्राम भऽ रहल छै। गाँव घरमे भी हम सब जाइ छियै दुर्गा पूजामे, काली पूजामे, तऽ बड़का बड़का प्रोग्राम, जागरणमे सब ढङ्गके प्रोग्राम होइ छै, ओहो सब करै छी। अभी हम दिल्ली आयल छी सर के पास, विक्रम सर के पास। आज हिनका हाँ, जी जी, बाजू बाजू, अपने बाजू किछु। और अहाँ जे कहलियै कि हम 2002 में रेडियो स्टेशन पर काम केने तो 2002 रेडियो स्टेशन में काम जे केलियै तो आइ अहाँ ओ स्टेशन के छोड़ि देलियै? कुछ कारणवश स्टूडियो हमरा छूटि गेल। माने हम ढेर दिन रहि गेलहुँ दिल्लीमे। हमर माँ एलखिन घर से, हमरा लऽ के चलि गेलखिन, तहियासँ हमरा ई काज छूटि गेल। माने निजी कारण से छोड़ने छी या फिर ओहि पर दिलचस्पी ओहि हिसाब के नहीं रहे? नहीं, दिलचस्पी रहे, ओहि पर बहुत तरहके दिलचस्पी रहे, लेकिन मम्मी के बात करे पड़लै। मम्मी कहलकै गाँवमे रहू, ताहि चक्करमे हम गाँवमे रहे लगलियै, ओ काज छोड़ि देलियै आ गाँवमे प्रोग्राम करे लगलियै। अहाँके जिंदगी में कतेक दुख आयल, कतेक सुख मिलल? क्योंकि कलाकार जे भी होइ छै तऽ ओ चाहे स्टेज शो करै छथि या फिर बहुत बड़ा कलाकार जे छै जे आइ फिल्मो में काम करै छै, हुनका साथमे कहीं ने कहीं समस्या भेल हेतै, तऽ अहाँ साथमे की एहन समस्या भेल? हमरो साथमे बहुत बड़का बड़का समस्या आबै छलै। जैसे नया नया रहियै, कलाकारी करियै तऽ समस्या आबै, मुदा अखन जे छै कोइ तरहके समस्या नहि छै। आब नहि छै? अखन खुलि कऽ कोनो काज कऽ सकै छियै, करै छियै। नहि नहि, आब तऽ एगो पीड़ा हैत, दर्द हैत, सहन हैत, तहन अहाँ काम करै छी। लेकिन ओहिसँ पहिले जेना एगो उम्र होइ छै, ओहि उम्रमे अहाँ जे ओ काम करऽ चाहै छलियै, अहाँके जज्बा रहै कि करऽके, आब ओ अहाँ सोचै छियै लेकिन ओ अहाँके काम मिल नहि रहल यऽ, भऽ सकै छै ने? जी जी जी। तऽ ई की अहाँ देखलियै पीछामे, ओ जिंदगी के बारेमे की सोचलियै तऽ आइ हमरा साथमे ई भऽ रहल यऽ? ओ समय जे रहै, ओहि समयमे कुछ जे होइ छलै तऽ लोक देखैके बहुत कोशिश करैत रहै, लेकिन आइ काल्हिमे ओहोसँ बढ़िआँ चीज लोक देखै लए चाहै छै। जे पीछे देखलकै, लेकिन ओहिसँ बढ़िआँ बढ़िआँ चीज देखै लए चाहै छै आ हमसब एहि चीजपर तत्पर रहै छियै कि अहूसँ नीकसँ नीक चीज देखाबी। नहि, ठीक छै। अहाँके जे छल कि जतेक बढ़िआँ एट्रैक्टिव होइ छै इंसान, मने जतेक चीज देखऽ चाहै छै ओ लोक देख पाबै छै, लेकिन अहाँ जे 2002 के बात केलियै, 2002 के बादमे अहाँ गाँवमे चलि गेलियै 2002 मे, कि 2002 तक ले भारत में सोशल मीडिया के हिसाब के वार्तालापो नहीं रहे? नहि, ओते नहि रहे। जे अहाँ अपना के माने छोड़ि सकै छलै ओहि पर जी, जी। प्लेटफॉर्म पर छोड़ि दैतियै, आइ वायरल भऽ जैतै। कि माने एहिके आब की आधुनिक रूप में की देख रहल छियै, माने आबऽ वाला समय में? ओहि समयमे एते व्यवस्था नहि रहै, लेकिन अखन एतेक व्यवस्था छै, अगर लोग चाहे, चाहे वाला के लिए सब कुछ भऽ जाइ छै। लोग अगर चाहे तो आसमान के छू सकै छै। पहिले एतेक उपलब्धि नहि रहै। पहिले उपलब्धि नहि रहै। पहिले ओहि हिसाब के जे छै आदमी के पास में वो आर्थिक रूप से भी बहुत ओते कमजोर। फार्मूलो नहि रहै पहिले। आर्थिक रूप से बहुत कमजोर टेक्निक रहै नहि छलै। रहै पहिले ओते। नहि, पहिले के जमाना में जे सुनै छै कि आर्थिक रूप से बहुत कमजोर रहै छलै। जी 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 तऽ कि आर्थिक रूप से भी अहाँ तंग रही पिछले हाँ, 2002? बिल्कुल, सब किछु से तंगी रहियै ओहि समय में। सब किछु। जी, माने जी। 2002 के रूप में अहाँ दिल्ली में जे रहियै, अहाँ जे कहै छियै आकाशवाणी में जे काम केने रहियै, तऽ की अहाँ पास में वो आर्थिक रूप से सहयोग कहाँ से मिलल तब जे अहाँ एतऽ रहियै तब? एतऽ जब हम हमरा एकटा दोस्त मिललै, ओहि दोस्तके साथ हम रेडियो स्टेशन गेलियै। ओतऽके डायरेक्टर मोहिनी धर छलखिन, बहुत बढ़िआँ डायरेक्टर छलखिन मोहिनी धर, दिल्ली आकाशवाणी रेडियो स्टेशनमे। आ हमरा सबके संगमे राजेंद्र प्रसन्ना जे बांसुरी वादक छलखिन, हाँ हाँ बनारस के छलखिन राजेंद्र प्रसन्ना, से हमरा सबके संगमे बांसुरी बजबै छलखिन। राजेंद्र प्रसन्ना जीके हम प्रणाम करै छियनि, बहुत नीक बांसुरी वादक छलखिन। तऽ की आबऽवला समयमे अहाँ की सोचै छियै कि जे डेवलप भेल यऽ, जे हिसाबसँ भारत डेवलप केलकै यऽ, जे हिसाबसँ सोशल मीडियाके जरिए लोक डेवलप कऽ रहल छै, कि अहाँ अहे पर रहबै फिर कि आगाँ बढ़ऽ हम आगाँ बढ़ै लए चाहै छी। सोशल मीडिया के जरिए से या फिर टेलीविजन के रूप में? हम टेलीविजन के रूप से भी आगे बढ़ै लए चाहै छी। टेलीविजन किया बार बार समय पर जे मीडिया जे छै से नहि मिल सकै छै। तऽ हम अभी विक्रम सर के पास आयल छी दिल्ली। हम चाहै छी विक्रम सर से जुड़ि कऽ हम आगे बढ़ी आ सर के कहबनि कि सर हमरा सबके आगे बढ़ाबथु। तऽ अहाँ जे विक्रम सर के बार बार जिक्र करै छियै, कि विक्रम सर अहाँके लागै छथि कि अहाँके काम देता? काम देनाइ आ नहि देनाइ अलग बात छै, लेकिन विक्रम सर बार बार के जिक्र विक्रम सर के हम बहुत नाम सुनने छियनि। नाम तऽ बहुत आदमी के सुनै छियै। जी जी जी। लेकिन सब ओहि हिसाब के नहि ने रहि पबै छै। सही बात छै, जकरा दिल में जे घुसि जाइ छै हँ, हँ। ओकर नाम बार बार तऽ दिमाग में घुरियाइत रहै छै। विक्रम सर के अहाँ माने हुनका अट्रैक्ट में छियै, हुनका सँ माने आवाजाही में ओ बहुत अहाँके सहयोग केलथि। जी, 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 जी। कि अहाँ बराबर। आओ, दिक्कत सिक्कत जे भी भेलै जी। ओ माने दुनू गोटा के बीच में जान के ई जी छै। जी जी। तऽ की विक्रम सर अहाँके एतऽ जे बोलैत है कि कोन पर्पस से, काम के पर्पस से या फिर वार्तालाप करऽ के वार्ता की? हम तऽ विक्रम सर से अभी हुनका से हम खुद मिले लए एलियै हन। हुनका से अहाँ खुद मिले? जी जी जी। अब विक्रम सर के ऊपर छै कि विक्रम सर की करथिन, हुनका आधार से हमसब चलबै, जे ओ कहथिन ताहि लए करै लए हमसब तैयार छियै। बिल्कुल। तऽ की माने शहरी क्षेत्र के बात हम जब करै छी जी जी आ ग्रामीण क्षेत्र के बात करै छी, तऽ कहीं ना कहीं शहरी क्षेत्र डेवलप करै छै के पीछा छै कहानी की बहुत कुछ रहै छै, तऽ जी, जी। कामगार के जरूरत पड़ै छै। और ग्रामीण क्षेत्र के जब हम बात करै छी तऽ ओतऽ मारि होइ छै, जेना कोनो काम के लऽ कऽ, सिलसिला के लऽ कऽ ओहि आर्थिक रूप से तंगी ग्रामीण में ज्यादातर रहै छै। जी, जी। तऽ अहाँके जे अभी गाँव छोड़बाक मतलब छल, तऽ की आर्थिक रूपसँ संकट छलै या फिर एक मजबूती आगेके ढाँचा केल छलै? हमरा एक मजबूती आबैके ढाँचा कयल अछि। ढाँचा। अभी कोनो मजबूरी नहि यऽ। हमरा घर से प्लान बनेने छलियै कि हम विक्रम सर से दिल्ली में जेबै तऽ मिलबै। बिल्कुल। आ हम विनोद जी के साथ लऽ के एलियै हन, विनोद बोरा जे फिल्म में भी काम केने छथिन, आ हमसब बम्बई में फिल्म में हमसब काज केने छियै। कोन फिल्म में काम केने छी? डायरेक्टर के साथ हम रोल नहि केने जो छी। माने रोल नहि माने अवधेश वर्मा जी के साथ हम ओतऽ रहि के अवधेश वर्मा जी। हाँ, हुनका साथे रहै छलियै, फिल्म में जाइ छलियै, हुनका साथे रहै छलियै, तऽ बहुत देखने छियै। आ गाँव घरमे छोटा मोटा काज होइ छै तऽ हमरा बोलायल जाइए कलाकार के रूप में, तऽ हम हर जगह जाके काज करै छी गाँवो में। अहाँ जब अहाँ गीतो गेने छियै, जी जी, स्टेजो शो केने छियै, जी, जी। अहाँके ताना पड़ल ये कि नहि पड़ल ये समाजसँ, गाँवके लोकसँ, अपन आदमीसँ, भाईसँ, बंधुसँ? शुरुआत में जे छै सबसे पहिले तऽ घर से ताना पड़ल। ताना पड़ल। घरे से सब कहलक कि बड़का कलाकार बनि जायत, एना करत ओना करत, घरे से पहिले ताना मिलै छै। बाहर में तऽ सब जगह ताली बाजै छै। ठीक छै, अहाँ ठीक छै, अहाँ जे कहलियै कि सब जगहसँ, तऽ ओहि हिसाबके अहाँके माने अहाँ फैमिलीके लेल केलियै से जी बात छै? जी, केलियै। जेना होइ छै कि हम एहिमे रुचि लेलियै तऽ हमरा लागै कि हम बहुत बड़का कऽ रहल छियै, तऽ हम ओहि हिसाबके हुनका सहयोग केने होइ? हमरा पूरा फैमिलीके हमर हमरा सपोर्ट करैए, हमर पूरा फैमिली। पूरा एहि फैमिली लाइन। सपोर्ट? जी, जी, जी। ठीक छै, अच्छी बात छै कि सपोर्ट केनाइ एक दूसरे के। जी, जी। अब जेना कोई आबऽ वाला कलाकार होथिन, जी, जेना कोई कम उम्र में ओ सोचै छथिन कि हम आगा आबि कऽ गीत गाबी या जी। फिर एक्टिंग के में रोल में जाए, हुनका लेल की कहऽ चाहबै? और हुनका जे सपो जे निगेटिविटी फैलेथिन, जे नकारात्मक विचार लेथिन कि नहि ई नहि कऽ पेतै, हुनका लेल अहाँ की कहऽ चाहबै? देखियौ, जिनका आबैके एहि लाइनमे भावना छनि हुनका तऽ हम जरूर कहबनि, अगर मनमे अगर ई भावना यऽ कि हम एहि लाइनमे आबी, फिल्म लाइनमे या गायक सिंगर बनैके लाइनमे, तऽ दिल खोलिके आबू कि ई लाइन जे छै से बहुत बढ़िआँ लाइन छै आ एहिमे नाम बहुत होइ छै। ठीक छै। अहाँके मिथिलाञ्चलमे सबसँ बड़का कलाकार कोन लागै छै? किनका अहाँ सबसँ ज्यादा पसन्द करै छियै? देखियौ, मिथिलाञ्चलमे बढ़िआँ बढ़िआँ अपना कलाकार नहि छै। हम 3 टा कैटेगरीमे अहाँके देब एहिमे। जी जी। पहिला हमर कैटेगरी है जी। अहाँके कॉमेडी लाइन में मिथिला में अहाँ किनका बहुत अच्छा मानै छी कि नहि हिनका साथ में हमरा काम केनाइ जरूरी है, माने हम हिनका साथ में काम करऽ के एगो दिलचस्पी है, किनका साथ में? कोनो देखियौ, एहन कलाकार होइ। कॉमेडी लाइन में ओहन हमरा दिलचस्पी नहि यऽ कि हम एही कलाकार के साथ काज करी। हमरा जे भी कलाकार हमरा साथ एथिन हम सबके साथ काज करै लए एगो तैयार होइ छी। छै, जेना आब हमर छै कि हम सोचै छी कि हमरा बहुत बड़ा आदमी के साथ में इंटरव्यू लेबऽ के, मोदी जी के साथ में। जी, जी। तऽ अहाँके हैत ने कि नहि हमरा ई कलाकार के साथ में अथी करऽ के अहाँ? एहन भावना हमरा मनमे कखनो नहि आयल यऽ अभी तक। अहाँके मनमे तऽ अहाँके कॉमेडीमे दिलचस्पी नहि अइ तब हमरा हमरा जहाँ तक हिसाब लागैए अहाँके जे हिसाबके कहि रहल छी कॉमेडीसँ आ गा चलू अहाँके बुझा हमरा लागैए अहाँ फँसि गेल छी कि अहाँ मजाकमे लऽ रहल छी तैयो एगो हेतै ने कि नहि हमरा मिथिलामे कनि किनको ऊपर देख लेलहुँ तऽ हम हुनका साथमे काम करी जेना बहुत एहन कलाकार छै मिथिलामे आइ दिन आइ दिन एक दूगो के नामो हमरा बताउ ने हम नाम हम कि हमरा चलो हम बता दै छी जी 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 असगरुआ के साथ में रामलाल जी के साथ में या मंगला जी के साथ में किनका साथ में अहाँ के काम मंगल जी तऽ हमर फ्रेंड छथि नहीं किनका सबके साथ अहाँ के काम करके मंगल जी भी बढ़िया काज करै छथिन बढ़िया कलाकार छथि अहाँके चूनालाल भी बढ़िया कलाकार छथि देखियौ आब अहाँ एलियै ने लाइन पर चूनालाल नाम लेलियै तऽ अहाँके ढोराइ भी बढ़िया कलाकार अछि आ अहाँके दीपक दीवाना जे समयमे फिल्म शूटिंग चालू केने रहथिन तऽ हम दीपक दीवाना जी के पास गेल रहियै ओ मित्र छथि हमर दीपक दीवाना जी बिल्कुल आ हमसब सब दिन से एक जगह रहि एलियै तऽ की अहाँके ओ आब नहि बुलाबै छथि हमरा पास में छुट्टी बीच में नहीं पड़ल हम तऽ बम्बई रहे वाला आदमी गाँव घर में नहीं रहूँ ताहि लऽ तऽ कऽ कहियो- मित्र सब छुटि गेला हमरा सब तऽ कहियो बातचीत केना होइ हाँ दीपक दीवाना जी से जाके हम बात केलहुँ मिलने छियनि हुनका से आयल रहियै घर पर तऽ जाके मिलने रहियै हम विनोद बोरा भी गेल रहियै दुनू आदमी ठीक मिलै छै और अहाँके मिथिलाञ्चलमे अहाँ कहै छियै हम गायकीके रूपमे गायकके रूपमे बहुत बड़ा हम आभार छै तऽ गायकके रूपमे अहाँके मिथिलामे के नीक लागै छथि एगो आब तऽ आब एहिमे ऑप्शन दिअ हाँ ऑप्शन दिअ विकास झा माधव राय सानू कुमार देखियौ एहिमे विकास झा भी बढ़िआँ गीत गाबै छथिन बिल्कुल माधव जी भी बढ़िआँ गीत गाबै छथिन हम्म, आओर मिथिलाके जते कलाकार जे भी गीत गाबै छथिन हमरा बड़ नीक लागैए हमरा एपी प्रोडक्शनमे रहियै तऽ ई कुमकुम मिश्रा बिल्कुल कुमकुम मिश्रा के साथ हम स्टूडियो में रहि कऽ ओ गाना गेलखिन हम हुनका साथे भी रहल छियै बहुत अच्छा गायिका छथिन अहाँके बबीता यादव ओहो बहुत अच्छा पिंकी झा बहुत अच्छा गाबै छथिन बहुत एहन कलाकार छै जिनका से हमरा जान पहचान अछि प्रिया प्रशांत बिल्कुल बहुत तरहके कलाकार छथिन मैथिली फिल्म अहाँके इहो भेल हैत कहियो मैथिली फिल्मोमे काम करऽके तऽ मैथिली फिल्मके अहाँ ओहि हिसाबके देखै छियै जे भोजपुरीके हिन्दीके देखै छियै ताहि हिसाबके की डेवलप करतै देखियौ मैथिली फिल्म अपना मिथिलामे तऽ बहुत बनलै लेकिन अहाँके सबसँ बढ़िआँ कोन लागल मूवी अहाँ कहै छियै बहुत बनल मैथिली फिल्ममे नहि पुराना फिल्म के तऽ नहि कहब लेकिन बहुत एगो बहुत पुराना छै सस्ता सिंदूर में हाँ सस्ता सिंदूर सस्ता जिंदगी महग सिंदूर हाँ। वो फिल्म बहुत नीक लागल बहुत हमरा सुनल आयल कि बहुत डेवलप केने रहे नहीं वो फिल्म देखलहुँ अपना फिल्म जमाना में बहुत बढ़िया फिल्म छलै माने आब अहाँ कोन माने जेना कहलियै ने कि मिथिला के डेवलप कर रहल छै जी। तऽ कोन एहन मूवी अहाँके अट्रैक्टिव केलक कि हमरा नहि देखबाक चाही हमहूँ देखलियै आइ दिने बहुत सारे कलाकार जे छै से मूवी निकालि रहल छै तऽ फिल्म निकालि रहल छै हम जेना विकास झा के बात करै छी तऽ ओहो निकालने छथि मूवी ओहिके बाद माधव जी सेहो निकालने छथि एक दू गो कलाकार के हम जानै छी जिनका हम नाम नहि चिन्है छी लेकिन ओ फिल्म निकालने छथि तऽ कि अहाँके किनकर फिल्म नीक लागल माधव जी के फिल्म तऽ हम कनिके देखलियै हम पूरा फिल्म नहि देख पेलहुँ नहि हुनका हँ हँ ठीक छै ओ फिल्म नीके लागल बढ़िआँ बनेने छथिन आओर हमहूँ सब एकटा फिल्म बनाबैके कोशिश कऽ रहल छी कोन फिल्म दहेज दहेज जेकर नाम दहेज टाइटल देने छियै तऽ एहिमे माने की एहिके काम प्रोग्रेसमे छै जी जी माने की केना बजट छै के खर्चा एक्टिंग के रोल के लै छै तऽ के माने मेन जे हीरो के रोल कहैते ने दहेज मे ई जे छै दहेज हाँ या फिर अहाँ वेब सीरीज बना रहल छी या मूवी बना रहल मूवी बना रहल छी मूवी बना रहल छी ताहिमे कोनो लीड रोल के किनका देबै अहाँ मिथिलांचल के कोनो कलाकार के पकड़ के लेबै तहने ने एहि चीज पर अभी विचार नहि कयल गेल यऽ अहाँ कहै छियै वार्तालाप लेकिन डायरेक्टर साहब अभी अजय पासवान जी छथिन ठीक छै तऽ हुनका तर चर्चा चललनि आ हमरा एहि फिल्मके लऽ कऽ हमरा विक्रम सर से भी बात भेल रहै तऽ हम अपन प्रोजेक्ट विक्रम सरके दै लए तैयार छलियनि ओहि बीचमे किछु कारणवश सरसँ हमरा मुलाकात नहि भऽ पायल ताहि लऽ कऽ ओ प्रोजेक्ट हम रखने छी आ हम कोशिश करै छी कि ई प्रोजेक्ट हम विक्रम सरके सौंप दी ठीक छै जकर राइटिंग हम आओर कुछ आदमी मिलकऽ बढ़िआँ बढ़िआँ लोग मिलकऽ राइटिंग एकर स्क्रिप्ट तैयार केलहुँ कते पेज के स्क्रिप्ट ये एहिमे सीधा रखू ने कि 90 टा सीन तैयार भेल छै 90 गो सीन क्रिएट करबै 90 गो माने अपना आपके देखेबै तहन जाकऽ माने पूरा मूवी फिल्म। पूरा खत्म हेतै जी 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 माने एहि पर बातचीत नहि भेलै कि के गोटे कोन कलाकार लीड रोल लऽ रहल छै कोन कलाकार अपन हाथ से देखेथिन ओ पर बात विमर्श नहि भेलै लेकिन बजट जे अहाँके हम बजट हम सत्रमे निकाललियै बजट बजट भऽ गेलै ओ चीज तऽ हम विक्रम सर के साथ बैसबै, इस पर गप करबै, सर के पूरा चीज सौंप देबनि, विक्रम सर के हाथ में देबनि, बजट के भी बात भऽ जेतै सब किछु। बजट के बात हमरा हिसाब से जे अहाँके लागि रहल कि अहाँ मूवी के कलाकारिता जे बात कर रहल छी ओहिमे अहाँ कहीं ने कहीं पिछड़ि रहल छी। आब ई बात अहाँ स्वीकार करियौ नहि करियौ, लेकिन हमरा हिसाब से अहाँके कहीं ने कहीं ओ जे पकड़ जे छै से कहै छी ने अहाँ कि हमरा पास बढ़िआँ पकड़, लेकिन ओहि हिसाब से अहाँ पीछे भटकि रहल छी। चलू कोनो बात नहि, एते कलाकारिता के बीच में होइ छै। जी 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 जब हम कोनो कैमरा के मेन रोल पर जाइ छै तब हमरा दिक्कत होइ छै, दिक्कत होइ छै। ई मानऽ पड़त। जी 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 बराबर। आइ हमरा आब एगो और बात कहू कि अहाँ जे लोग एक दू गोटे जे लोग छै तऽ ओ अगर गाँव छोड़ि कऽ जाइ चाहै छै, हुनका से अहाँ की अपेक्षा करै छी कि गाँवमे की छै नहि छै से चीज सबके बारेमे जानकारी देबऽ चाही की अहाँ कहबै गाँवके जेना युवा वर्ग ओ आबै चाहै छै शहरमे, जी जी किया आबऽ चाहै छथि? हुनकर रीजन छै रोजगार नहि छै, रोजमर्राके जिंदगी लोग जीबै छथिन, जी, जी, जी। हर रोज ताना सा तकलीफ, दो वक्त की रोटी दो वक्त के खाना के तकलीफ में जी रहल छै, हुनका लेल की अहाँ कहबै? और अहाँ से हम आखिरी में दू तीन गो सवाल करब, ई के अहाँ जवाब दे दे पहिले। जी जी देखियौ कि बिहार में की छै कि बिहार में काज नहि छै, रोजगार नहि छै, नहि छै रोजगार। तऽ मजबूरी छै कि बिहार के लोग के प्रदेश तऽ आबही पड़तै। एहि दुआरे कि बिहार के लोग के पूरा परिवार के भार एकटा गार्जियन पर पड़ि जाइ छै आ हुनका मजबूरी छनि कि जब तक प्रदेश नहि एथिन तब तक परिवार चलैमे हुनका असुविधा हो जाइ छै, तैं लऽ के प्रदेश आबे पड़ै छै। प्रदेश आबऽ पड़ै छै ताहि लेल ने। जी जी अहाँके बेहतर जे विकल्प लागल छल कि जेना अहाँ कहै छियै राजनीति मे अहाँके दिलचस्पी यऽ? देखियौ, राजनीतिमे दिलचस्पी हम रखलहुँ बहुत दिन तक, लेकिन अखन हम ओ सब छोड़ि देने छी। मने कोइ पसन्दीदा हो, जेना हमर सबके पसन्दीदा रहै ते अहूँके पसन्दीदा हो। देखियौ, हम कट्टर बीजेपी छियै। कट्टर बीजेपी? कट्टर बीजेपी छियै। तऽ बिहारमे बीजेपी के सरकार छै। ई हम नहि कहि सकै, अखन छै सरकार, नहि, नहि। लेकिन आबे वाला मे मालिक। की हेतै? सर आप सुनिए, सुनू ना कनि, हम अहाँके जे बात कहै छी। जी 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 बीजेपी के सरकार छै। जी जी लोग कहै छै बिहारमे शराब बंद छै। जी ठीक छै, शराब नहि, बात सुनै के बाद अहाँके शराब बंद छै, शराब तस्करी नहि होइ छै, तैयो तऽ नीतीश कुमार के सरकारमे भए रहल छै तस्करी। काल्हिो मरि गेलै 10 आदमी। हँ, सरकारमे सरकारके सिस्टम बढ़िआँ छै, लेकिन सिस्टमके सरकार फॉलो नहि कऽ रहल छथिन, ताहि लऽ कऽ बिहारमे ई अहाँ कहै छियै हम नीतीश बीजेपी के साथ छी, तऽ बीजेपी के सरकार के साथ मे छै गठबंधन। हँ, तऽ बीजेपी के साथ मे छै ने, लेकिन सरकार डाउन छथिन, बिहार के सरकारे डाउन छथिन। बिहार के सरकार बढ़िया छथिन, सिस्टम बढ़िया छै, लेकिन सरकार सिस्टम के फॉलो नहि कऽ रहल छथिन, ध्यान नहि दऽ रहल छथिन, गाँव तक मीडिया नहि पहुँच रहल छै। मीडिया देखियौ, एहिमे हर जगह जे असलियत चीज छै से मीडिया के सामने नहि आबि रहल छै। बताबै छी, ई जे लोकतंत्र के चौथा स्तंभ कहल जाइ छै मीडिया के, जी जी जहाँ कत्लेआम होइ छै नहि होइ छै ओ बात के बात छै, जाने ऊपर वाला और हुनकर कर्तव्य जाने छै। लेकिन सबसे पहले बात छै सरकार कहै छै नहि देखै छै, सरकार के ओहि हिसाब के कानून छै, लेकिन जे गाइडलाइन छै ओहि हिसाब के काम नहि भेल, नहि भऽ रहल छै, नहि भेल। जी जी ताहिमे सरकार के विफलता मानल जा पड़त। जी जी बराबर। कि 2025 के चुनाव छै अभी, जी ओहिमे लगै छै कि नीतीश जी फेर से मुख्यमंत्री बनता? एहिमे तऽ असुविधा हमरा बुझा रहल यऽ। तहन अहाँ कट्टर बीजेपी नहि छी? छी, मानि लिअ हम छी, लेकिन बहुत लोग मुँह से सुनि रहल छी जे बीजेपी छलखिन सेहो सब कटे के रास्ता पर जा रहल छथिन, देख रहल छियै ने समाजमे। आ किया? ई सिर्फ दारू के लऽ कऽ, जे दारू एते सस्ता मिलै छलै ओ दारू महगा भऽ गेलै। लोक कुछ कमा के बाल बच्चा के खुराकी लए पैसा जमा करतै से दारूमे उड़ा दै छै, घरके परिवार परेशान भऽ जाइ छै ओहिसँ। और एहि चक्करसँ महिला भी परेशान छै, महिला भी कुछ कटि रहल छै ई सिस्टमसँ। नहि, नीतीश जी के जे सोच रहै 2016 में कि 17 में शराबबंदी केने छै, तऽ हुनका एके गो रहै आर्थिक रूपसँ महिला के जे ऊपर में जे अत्याचार होइ छै, जे हेरेस हेरेस करै छै, तऽ ओहिके खिलाफ ओ एक गठजोड़ जोड़ने रहथिन। जी जी गठजोड़ जोड़ने रहथिन। तऽ आइ नीतीश जी के शायद 8-9 साल भऽ रहल छै, 17 मार्च के कि शायद, हाँ 17 मार्च के बुझाय बिहार में पूरे शराबबंदी भेल रहै। जी जी तऽ कि माने ओहिके अपेक्षामे जे 20 रुपैआमे दारू मिलै छलै, आइ ओ 60 रुपैआमे मिलै छै दारू। ठीक छै, तऽ सरकार एहिपर विचार विमर्श नहि कऽ कऽ आइ कहै छथिन कि महिलाके सम्मानमे हम ई सब केलियै, तऽ महिलाके सम्मानमे अहाँ पूर्ण रूपसँ शराब कहाँ बन्द करबेलियै? अहाँके जे अधिकारी छथि ओ तऽ खाए रहल छथि, जे पुलिस प्रशासन छै खाए रहल छै, ओ खाए रहल छथि, तऽ एहिपर अहाँ कहाँ गठजोड़ देलियै? जनता मजबूर छै एतऽ। जनता मजबूर छै तऽ वैकल्पिक विकल्प तऽ आबिओ गेलै ने। आब बिहारमे विकल्प आबि गेलै, पहिले नहि छलै विकल्प, आब विकल्प आबि गेल छै। जनसुराज आबि गेल छै। जी जी। तऽ की अहाँके लागै छै कि जनसुराज जी किछु बीच बिहारमे उन्नति कऽ सकै छै? जन स्वराज जे पार्टी उभरि के अभी एले हन, जन स्वराज बहुत बड़का चीज छै। जन स्वराज के जे नहि जानै छियै, हमसब जन स्वराज के कनि मनि जानै छियै, हमहूँ ओते नहि जानै छियै, लेकिन जन स्वराज एकटा एजेंट रहै जे बहुत नेताके ऊपर उठबैके काज केलखिन आओर आइ ओ धरातल पर एलखिन हन आओर जे बात अभी बाजै छथिन ओ नीक बाजै छथिन, लेकिन एते असंभव संभव नहि छै कि बिहारमे एते जल्दी सरकार बनि जाय। सरकार नहि बनतै ओ पता है नहि पता है, ठीक छै, बात भी ठीक छै, लेकिन हमरा हिसाबसँ कि विचार जे अहाँ कहै छी कि नहि प्रधानमंत्रीके नेतृत्वमे बिहारमे फेरसँ सरकार बनने जा रहल छै, तऽ की अहाँके चीज लागैए कि हँ बिहारमे फेरसँ मोदीजी आ नीतीश जीके फेरसँ झंडा गड़ेतै? जब तक मोदी जी बिहार पर ध्यान देने छथिन तब तक यहाँ बीजेपी के सरकार हेतै। बीजेपी के सरकार बनते यहाँ? बनते, बीजेपी के सरकार बनते। आ लोकसभा में तऽ इहे रहै ने, तऽ 243 सीट पर बीजेपी फँसि गेल छै। फँसि गेल छलखिन, लेकिन एहिमे नीतीश बाबू के सहयोग रहनि, सपोर्ट केलखिन, सहयोग केलखिन, तऽ ओहिसँ फायदा बेसी नीतीश जी के भेलनि कि पूरा सरकार। लालू और नीतीश में बेहतर किनका मानै छी? देखियौ, सब अपना जगह पर ठीक छै। नहि, लालू जी अपना समय में ओहो ठीक रहथिन। कोन हिसाबसँ? लालू जी अपना समय में ओहो ठीक रहथिन, जे ओ समय जे रहे ओहि समय के हिसाब से ओ ठीक रहथिन, आ नीतीश बाबू एहि समय के हिसाब से अपना समय में इहो ठीक छथिन। कहै छै 1990 के दशक जे रहे नरसंहार के दौर चलैत रहे। जी जी, बराबर। नरसंहार मने लूटपाट होइ छै, तऽ केना हम कंपेयर कऽ दियै नीतीश जी के हुनका साथ में? देखियौ, ओहि समय में हमसब कनि छोट रहियै। नहि, कंपेयर केना कऽ देबै, माने एक एक आवाज होइ छै जे हम एक आवाज के दै छी दूसरा ओर, तऽ ई हम एक में केना मारि देबै? एक तरफ जे छै हुनकर रहै विचार सिर्फ और सिर्फ दंगा लूटपाट ई सब के लेल, हुनकर जे माने हुनका बारे में जे जानकारी मिलै छै जी, जी, जी। ओहि के हिसाब से हम ई बात तऽ हमहूँ सुनने छी, लेकिन ओहि समयमे आदमी एते पढ़ल लिखल नहि मिलै छलै। आइ काल्हिके घर घरमे विद्यार्थी सब स्टूडेंट सब बढ़िआँ पढ़ैमे तेज भऽ गेलै हन, किएक ओहि समयमे एते इसकुलके भी प्रावधान नहि छलै। आब बहुत तरह सरकारी इसकुल भी चलै छै, पढ़ाइ ट्यूशन भी बहुत तरहसँ चलै छै, विद्यार्थी सब पढ़ै पर ध्यान दऽ देने छै। बिहारमे लड़का से ज्यादा बढ़िआँ लड़की अभी पास भऽ रहल छै, पढ़ि रहल छै, मेहनत कऽ रहल छै, आ सब चीजमे लड़की अभी ज्यादा बिहारमे सफल भऽ रहल छै पढ़ाइ लिखाइमे, आ ओहि सिस्टम भी बड़ ऊपर भेलै, डेवलप भेलै नीतीश जीके सरकारमे, बहुत अच्छा रहलै। आब दारूके लऽ के जे कहबै कि आब नीतीश बाबूके कोइ आदमी वोट नहि देबै बिहारमे, तऽ इहो सोच हुनकर गलत छनि। सरकार अपन सब काज कऽ रहल छै। सरकार नहि सब काज कऽ रहल छै ने, बात से छै ने, तऽ सरकार सब काज कऽ रहल छै, लेकिन लेकिन ओ सिस्टम के फॉलो करे वाला ग्रामीण तक नहि आबि रहल छै। अहाँ देखा दिअ 5 गो हुनकर कार्यकाल जे छै, तऽ हुनकर जे एहन एहन अभद्र निकलल छै भाषा के। हाँ हाँ, नीतीश जी ई बात बिल्कुल बढ़िया बात अहाँ कहलहुँ, हमरा भने याद दिला देलहुँ अहाँ। नीतीश जी के एहन 5 गो हम भाषा अहाँके सुना देब तऽ अहाँ कहबै कि की अहाँ ई चीज हमहूँ सुनने छी। माने अहाँ एगो राज्य के मुखिया छियै, जी, ओ जी। अहाँ भरि संसद में अहाँ जे बात कहै छियै ओ कहीं ने कहीं अहाँके सोचक चाही ने कि हम कोन मंच पर छियै। अगर हमरा बाजऽ के छै कैमरा के सामने में गारि बाजि देबै, गाली बाजि देबै, ओ हमर हस्तक्षेप की कहि रहल छै कि वीडियो 10,000 या 5,000 या 200 आदमी के या एक आदमी देखते। जी जी जी। की संदेश देते? गलत संदेश देते। की केलखिन नीतीश जी? गलत संदेश देलखिन। बहुत तरह के भाषा बजलखिन हन नीतीश बाबू। नीतीश जी के बहुत एहन कार्यकाल छै, कार्य छै जे हुनका से लोग आक्रोशित छै, तऽ आइयो जे हुनकर चाह वाला छलै ओ हुनका छोड़ि कऽ दोसर हम एहिसँ पहिले कहलहुँ कि हम कट्टर बीजेपी छी, लेकिन नीतीश बाबू के लऽ कऽ बीजेपी सरकार के वोट कुछ न कुछ बहुत कुछ न कुछ तऽ कटिए जायत। ठीक छै। अहाँ जे प्रखंड से आबै छियै कोन पर, माने अहाँ कोन विधानसभा से आबै छियै? हमर सदर हमर दरभंगा सब। दरभंगा। जी। ओतऽ के विधायक के छथि? अभी छथि, पहिले तऽ ललित जी रहथिन, ललित यादव जी। शायद वो अभी तो ललित यादव नहीं, नहीं, छथिन। नहीं। या संजय सरावगी जी छथिन? नहि, अब संजय सरावगी जी नहि छथिन अभी, ई हमरा सबके विधायक छथिन जीवेश मिश्रा जी। नहि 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 नहि, दिमाग से हटि रहल यऽ अभी विधायक के नाम दिमाग से हटि रहल यऽ। ओ तऽ अहाँ सबके विधायक के नाम माने दरभंगा में, दरभंगा में नहीं आबैत है, दरभंगा विधानसभा में? दरभंगा में छियै। दरभंगा विधानसभा, दरभंगा लोकसभा में आबैत हँ, लोकसभा में छै। लोकसभा ओ छै तऽ अहाँके गोपाल जी ठाकुर। गोपाल जी ठाकुर छथिन। ओ गोपाल जी ठाकुर। जी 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 जी। लोकसभा में गोपाल जी ठाकुर छै। तऽ हम मतलब अहाँके विधानसभा के बात करै छी। अहाँ कोन विधानसभा से छी? बिस्फी विधानसभा से छी? नहि, दरभंगा से। नहि, विधानसभा तहन अहाँके अलग हैत। नहि, दरभंगे छै ने। अहाँके बिस्फी विधानसभा छै, जहाँ से ओ छथि हरिभूषण ठाकुर जी। नहि, हमरा सबके ललित जी पहिले रहि चुकल छथिन। तो तऽ अभियो ललिते जी छथि। हँ, तऽ उएह छथिन हमरा सबके। ओ ललिते जी छथि अहाँके के ओतऽ के। तऽ हुनकर कार्य तऽ हम देखलहुँ हँ कि किछु वीडियो हुनकर देखलहुँ हँ कि जातिके नाम पर जहाँ हुनकर जातिके बिरादर छै वहाँ वहाँ रोड बनलै, जहाँ हुनकर जातिके लोक नहि छै तहाँ वोट रोडे नहि बनलै। देखियौ, ललित जी जहाँ जाति हुनकर नहि छनि ततौ रोड बनेलखिन हँ। नहि, हम तऽ वीडियोमे हम साफ तौर पर अहाँके देखा दी। होइ छै, देखियौ, साफ तौर पर हम देखा देब। वीडियोमे अहाँ देखने होबै सर, लेकिन मीडिया के पहिले कहलहुँ कि मीडिया जे छै से गाँव गाँव तक नहि पहुँच पाबै छै। मीडिया अगर गाँव गाँव तक नहि पहुँचे तऽ मीडिया मीडिये ने बनेने छै। कतौ पहुँचल होतै भूलल भटकल। हमसब तऽ आइ तक मीडिया के देखबे नहि केलियै गाँव घरमे आबैत। हमरो सबके कुछ बाजैके मन होइया तऽ मीडिया हमरा सबके सामने नहि आबैया। नहि, आब गाँव गाँव घर लऽ कऽ थोड़े ने माइक लऽ कऽ घुमते। देखियौ सर, मानि जे छै बिहार के एतेक जे बिहार में घटना भऽ रहल छै, एतेक बिहार कमजोर भऽ रहल छै, मीडिया सिर्फ शहर में, सिर्फ शहरी क्षेत्र के एहन नहि छै, ग्रामीण क्षेत्रो में पहुँचै छै जहाँ दंगा फसाद होइ छै। अब नाला कीड़ा के बात होइ छै तऽ वहाँ मीडिया हस्तक्षेप नहि दऽ पाबै छै, कियाकि दूरी अहाँ देखियौ बिहार के कहाँ छै और हम अभी छी कहाँ। उत्तर प्रदेश हम कंस्ट्रक्शन में एक अट्रैक्ट छै अभी अभी यूपी और दिल्ली जे छै अट्रैक्ट छै, तऽ ओहिके बीच में जे वार्तालाप हेतै ओ फट से मीडिया के कवरेज आबि जाइ छै। वही बिहार से हम जे जेबै, बिहार से पहिले हमरा कहाँ जाय पड़तै? हम दिल्ली से एबै तऽ यूपी आबऽ पड़तै, यूपी से हमरा बिहार जाय पड़तै। आ एतऽ की छै तऽ डायरेक्टे एक दुनू के काटजोड़ छै, एना देवाल चिपकल छै। एतऽ के बात एतऽ जाइ छै। तऽ हम एतऽ मीडिया के कोनो गलती नहि करबै। मीडिया पहुँचै छै, देखाबै छथिन। देखियौ, छोट मोट मीडिया पहुँचै छै सर, लेकिन ओ की करै छै? छोट मोट मीडिया पहुँचै छै, वीडियो तऽ बनबै छै, लेकिन ओ रस्तेमे बेच दै छै, ओकर कोनो मतलब नहि छै। हमर सरकार नीतीश बाबू छथि बिहारके, लेकिन हमरा गर्व यऽ यूपी सरकार। देखियौ, सब नाम लै छै, पूरा देश मे यूपी सरकार के नाम लै छै। चलू, ई मुद्दा से बात के आब खत्म हम मुद्दा के चलै छी। आब हम अहाँके पाँच गो चारि गो सवाल पूछब, जाहिमे से अहाँके यस नो में कर के अहाँके विकल्प देब दै छी। अहाँके बेहतर मुख्यमंत्री के लागै छै, नीतीश जी या फिर योगी जी? योगी जी। योगी जी के कोन हस्तक्षेप में हम अहाँके योगी जी के हम अहाँ कहै छी ने कार्य हमरा बहुत अच्छा लागल, कोन हिसाब से हुनका काज अहाँके अच्छा लागल? योगी जी के हर बात जे छै, जे बात योगी जी बाजै छथिन ओ पूरा मतलब राज्य के जनता नहि, पूरा देश के जनता, विदेश के जनता तक सुनै छै हुनकर बात। अहाँ कहै छी देश के विदेश के जनता सुनै। हम अहाँके जतऽ अहाँ आयल छी ओतऽ से हम किछु दूर पर अहाँके लऽ कऽ जायब तऽ मोदी जी के, योगी जी के विकास के हम अहाँके देखा देब। विकास की पथ पर छै, विकास कोन स्थिति में चलि रहल छै, से अहाँके हम देखा देब। चलू, हम बेहतर मुख्यमंत्री मानल जाय। हाँ, योगी जी के हम बेहतर मुख्यमंत्री मानै छियै। बेहतर प्रधानमंत्री आइ तक लिए के मिल रहलै अहाँके हिसाब से? अहाँ तऽ दू तीन गो के देखने हेबै, जेना अटल बिहारी वाजपेयी जी के सेहो अहाँ कार्यभार में किछु ने किछु हुनकर देखने हेबै अहाँ। ओहिके बाद में अहाँ ई मनमोहन सिंह के देखने हेबै और अभी मोदी जी के कार्यकाल देखने हेबै, तऽ किनका अहाँ बेहतर मानै छियै तीनू बीच में? अटल जी भी बहुत बढ़िया प्रधानमंत्री छलखिन, देश के लिए बहुत कुछ केलखिन। जे हुनका क्षमता छलनि देश के उस समय में करे के, वो बहुत कुछ केलखिन देश लए। और अभी सबसे सुपर प्रधानमंत्री मोदी जी छथि। मोदी जी। जी। अहाँ बिहार में चिराग पासवान के की हिसाब से देख रहल हाँ छी? हाँ, बहुत बढ़िया बात पूछलहुँ। चिराग जी अगर हुनका मुख्यमंत्री बनैके सौभाग्य प्राप्त भऽ जानि, हुनका बोले बहुत बढ़िआँ आबै छै। जतेक प्रधान मुख्यमंत्री बिहारमे अखन तक एलै, सबसे बढ़िआँ बोलेमे, भाषण दैमे सिर्फ चिराग पासवान। हुनकर भाषा नहि, अहाँ जाति पाति पर नहि लगलियै? नहि नहि, कोइ जाति पाति पर नहि। कोइ जाति पाति पर नहि। जे सत्य छै ई सब कोइ एहि चीजके बुझै छै कि बोलेमे चिराग पासवान जकाँ शुद्ध व्यवहार, शुद्ध भाषा सिर्फ चिराग पासवान बोलेमे बहुत हुनका बोलैके क्षमता छै। सही बात छै, बहुत अच्छा। जी जी। और अहाँके हम बता दी कि अहाँ बिहारमे जे रहलियै एते दिन, तऽ बिहारमे अहाँ की देखलियै एहन चीज जे अहाँके बहुत बढ़िआँ लागल? नीतीश जी के कार्यकाल बहुत खराब छल, लेकिन हुनकर ई चीज देख कऽ हमरा बहुत नीक लागल। कोन एहन चीज रहल नीतीश जी के? नीतीश जी के कोन एहन कार्य होइ एकटा? नीतीश जी रोड बनेलखिन बिहारमे, तकर बाद हम नीतीश जी के नहि देखै छी, जे सत्य हम देख रहल छी। शिक्षा पर दारू शिक्षा सरकारी स्कूल में पढ़ाई होइते नहि छै। ओहिमे गलती किनकर छै? गलती समाजो के छै, गलती सरकारो के छै।